देखै छियै मैल कऽ कऽ के जाइके एकटा छोड़ि दै है तेना महाराजाके बेटा रहै कनि खींच लेतै तऽ घटि जेतै सब सब तऽ अइते है ने। कनिया यला ई बनाब। बनाउ कथी साग? अहूँ तऽ खाना लपचियायल रहै तऽ अबैत रहै छी। तऽ कनिका भूजि लेबहो तऽ कथी भऽ गेल? एक गो काम देखियौ ने कते कपड़ा लत्ता है जैकेट सब ई सारा सब ताले बुरका दह ताले फूल तो ई साग बनै है ताले सब काम मिला के होइ छै ने। मिला के होय अपना मन से केओ अपन जैकेटो नहि एकटा खींच सकैए। तऽ आब के के खींचतै? छहो तू तऽ दोसर कोइ के अतै खींच? हँ ओते हम सकबै। सब बनि गेल? बनि गेलै। कते कच कच करही? कच कच साग भुइए बनाबै छै तऽ सब। चलि एलै आ पढ़े जायके टाइम नहि भेलो तोहर? पढ़े जेबू लेकिन एगो बात पर। कोन बात पर तू पढ़े जाइ छै? तोरा सब दिन इहे नौटंकी रहै हो बहाना। आय आ दाइ खाना खैले? अभी खैल के अभी भानसे उतारल नहीं बनलो हुआ? नहीं। भऽ गेलै, साग बन के बाकी है। तू कहूँ नहीं खैलिया? आइ बड़ चिंता हो कैला? नहीं पूछलू हुआ खैले कि नहीं खैले। बड़ पड़ोसी मार अबै छै बहाना नहीं। सुन ना, खाना आइ नहीं खेबो, पढ़ जाइ छियौ बुझलियै? हाँ। आप पढ़ के अबी नहीं तो एगो काम है, तो एगो गप करे के छलू तोरा से। कथी कह? कहियौ। कह ना, ये तो कही घुमाना ना। ना ई कहलू 20,000 रुपया देता। बाप रे बाप, 20,000 रुपया? हाँ। कैला रे? दे ना तू, काम है देखा देबो नी साँझ में। कैला? तोरा कोन काम हो? 20,000 रुपया कनी के रकम है हैं? एना कर, 10,000 रुपया तू दे आ दाई 10,000 रुपया तू दे। कत्ता सरे कैला? कथी कर छी पैसा खजाना लऽ? खोजल। काम है ना। कोन काम है? ये कोन काम है कहिए दियो खिनते। कोन काम कौन ना? कोन काम है? ई। कामे है ना, ला जल्दी 20,000 रुपया। कथी नौकरी करै छै? जुआन भऽ गेल छै। कहि दै छु पीत नहीं लड़ो हमरा भोरे भोरे। तऽ कथी कलेबी तू? तऽ मारतौ। मारबी? देबे कि नहीं देबी तू? ओते जोर से बोल एकदम थोपियाबऽ लगबो। नहीं देबी अपने मने। कैला दियो तोरा रे? ला तो चुपचाप तू। बिस्कुट है 10 रुपया है, जे बिस्कुट में खा ले। कहि दै छु बुढ़िया समझा ले पुतौ के। लेबी कैला तू? गाछी पर से झरोगा ना। लेबी तू कैला 20,000 रुपया? कथी करबी? कथी करबी? कथी करबी? मोबाइल किनबै। हाँ मोबाइल कोई किनतौ। तो या मोबाइल। हाँ तऽ कथी? सर्विस पढ़ऽ करै। लागी जाइ नहि छै, मोबाइल किन कऽ कथी करबै? आइ हीरो अपना बनबै? रखै छियै एते टाके से। तऽ हम रखै छियै आ तू रखबे कथी ला? हमरा शौक नहीं लागल है राखे के। शौक ला, भाग जाय दे। ला चुपचाप। कैला नहीं देबो? अपने मने नहीं देबे। हे अब मार बेसी छक्का के लगले जा। ना ई। हमरा पीत बर लहरी से अब कहि दै छु बुढ़िया। घर जे साखू ना देख नमहरुआ कमाई है, पढ़े में घून लागल हो, देवे मन नहीं लगी पढ़े में आ 20,000 रुपया के मोबाइल चलबैया बाप बाप बेची के देते। दुश्मन गे। इतना जो पितौ जिया बान्हि ले। नहीं देबी तू? नहीं देबो, कते से देबो? दही ना चुपचाप। कोना क्लास करै छी रे? एके जे झापड़ मारबो कि ना कोनो बपैया काम न तो है। ये अपने मने नहीं देबी तू। कथी कथी बुझै छी रे? बुझै छी कथी आय? कथी कथी है? 20,000 लगे कथी? कत जाते 20,000? मटन की करे घर में पढ़ जाबे से नहीं जो ना कत जाइ छै ई देखै छु आ पढ़ जाइ के बुढ़िया तोरो कह दै छियौ कोनो हमरा हाथ गोर नहीं है, जाइ छी हम कमाइ। हे सरकार के तोड़ देबो पर फुटा सब कहाँ बुझाइ के छै तेना तार पर छी चढ़ल काम। तार पर चढ़े तऽ तार काटि पर से देबी। उतारि देबो। उ कथी बुझियो उ जे कथी से भऽ जेतै? हाँ नटंकी करी हब। अरे बा कथी कथी भेलू माय, केला गरम छै? रे ओ मार क के गेलौ, देखै छै झोटा उठा। केकरा जोरे? एकरा जोरे, हमरा जोरे। के? उ छौरा। पंचायती का के चलि ले पूरा दुनिया के हाँ। आ घर के पंचायती नहीं रे भेलै। उ छोरा के फेरू मारलक ये के? रे हमरो सुन के अहाँ के दिमाग नाम के चीज हवे कि नहीं हवे किनको? अहीं के कारण से तो सिक्का पलटकल है। कहि दे जे हमरा बेटा के जे कुछ करि दे, कथी लागी मारलक ये के? रे उ मोबाइल 20,000 रुपया तऽ कत से 20,000? ए त 20,000 नहीं त कम से कम 15,000 वाला दे किने पड़ते ना। पढ़ा लगी कहियो कहलिए जे हरे बेटा जब पढ़ देख के डोल ते मारबो ना मौकी तोरा हम। ई डोल लग के मार रही है सिक्का सोन पर सन के चढ़े। बेटा के रहे लुलु आइल जाओ लुलु ना पागल कर रहे। लगैत रहब। अच्छा तोरो ना माया लगै छौ पोता पर, हट। रे हमरा माया लग तऽ ढौआ रहतै तब ने 20,000 रुपया दे। कमाए कमा के धारी नहीं है ना देख। आ कहि दे छु मौकी हमरा बेटा के बीच में बात में ठीक रहतौ। त जाओ अपना बेटा के दियो गज जते लाख देलिए केना ने के? करे दिए कते से? देखी देखी के देखी। हमरा न देख के ढौआ रहतै तब ने देख। के मर गेलू वो छोरा? बोली गेलौ कमा। आबे वो छोरा जे कहीं कान छोती तो तोरा दुनू के हम देखाबै छी। हैं जाओ लोर पूछू का बैठ। तेहने तू तेहने दुनू छै। जो धई ना खजाना खोल खोल के ढौआ पेटी में से निकाल निकाल के। जेने अपना बिगड़ली ना तेना बेटो के बिगाड़ के बिगाड़ के धर देने बाप तेने टोटा तेने बाप तेने बेटा। हां तेने ई तेने अथी काटे छोड़ दे ओकरा दुन्नू के तेने दुन्नू। आई पिलर के ढलाई कर। ओ ठेकेदार जी। हां ए साहब जी। हां की बात है? आ ई 2 महीना से इहे काम हो रहल है। नहीं नहीं वो आई पिलर के काम भ ढला जते आई केना पिलर ढला जते काम भ जते आई। काल रात 4 गो जन आई देखै छी 2 गो जन हवे, एगो इंटर होइया एगो कथी फटा छोड़बैया। आई एना में काम होतै? हमर कहै के मतलब भेलै कि जखन अहाँ ढौआ मांगै छी तखन देबे करै छी। त हम से कहाँ कहली अहाँ हमरा ढौआ नहीं दै छी? त हमरा काम में कैला कंजूसिया अहाँ कहने छी से महाराज। देखै छी पिलर के रोड सब खार करवा देली एते जल्दी, अहाँ कहै छी लेटे भ गेलै। त 2 महीना में इहे काम कैलियै? 2 महीना मौसम केहन रहै से नहीं देखै छी अहाँ। सुनू, काम करे के इच्छा है त लेबर से मंगवाओ आ एकदम बढ़िया से काम करवाओ, आ नहीं काम करे के इच्छा है त हम दोसरो ठेकेदार के दे लगे तैयारी छी, बुझलिए? अहीं एकटा एठाम ठेकेदारी नहीं करै छी, खा खा के देह फुला के खाली हमरा नहीं देखाओ अहाँ। से बात न है कि हां त कोन बात? अखन तक कथी धान कटनी के समय चलि आयल। अच्छा और लेबर सब की करी धान काट चलि गेल है। ओ ठेकेदार जी हमरा बुद्धि नहीं सिखाओ, हमरा नहीं चढ़ाओ अहाँ। कोनो हम मूर्ख आदमी छी से हमरा नहीं बुझल है से अहाँ एना बजै छी। हम नहीं जानै छी। 10 ठमन अहाँ ठिका लऽ लै छी, आधा लेबर के वही है, आधा लेबर के वही है, आधा लेबर के वही है, आ जे बाँचल कुचल से लऽ अबै छी ओहि। हमरा से बात है एकटा साइड बस से पेट भरतै आदमी के। एकटा साइड बस से पेट भरतै त कैला कहने रही कि एतबे दिन में हम अहाँके काम अहाँके बना देब ना, अहाँ टेंशन कैला बकै छी? कैला टेंशन लै छी? बात नहीं बुझै छी अहाँ, झूठे करै छी हल्ला कर। ठेकेदार के हवे क्या? ठेकेदार हम छी। की बात? काम है। ए घर बनबा के? घर नहीं बनबा के है, काम करे के जन में। जन में काम करे के है? जन में कथी काम करते? सकबाहे काम में सीख जेबै। ठेकेदार जी अपने बात करी कह जी सीख जेबै। अच्छा त ठीक है, त केना रोज लेबही? रोज जेना दह, लेकिन पहले एडवांस दिए पड़तो। एडवांस? रे काम करबे नहीं कलिया तो एडवांसे पहले ल लेबे। हां एडवांस एडवांस नहीं मिलतो। नहीं ढौआ ल लेबे भाग जेबे तब। आ कते एडवांस लेबे? 20,000 रुपया। 20,000? छोट खिखिर के मोट नंगरी बनै छी। की कहलियो साहु जी, आजकल के जन सब देख लियो अभी कामो नहीं शुरू कल के 20,000 एडवांस। उ अहीं जानब, हम नहीं जानै छी, हमरा काम से मतलब है। हां त काम शुरू कर तो ईटा सब जाऊ ईटा सब सब मिला कर रख दिए पड़तो एडवांस। पहले काम कर कर जो ना 300 से बेसी नहीं भेटतौ रोज के। ले ले जो जो काम कर। आ अथी ठेकेदार जी अपनहु कनी हमरा घर पर ध्यान दियो। ठेकेदार जी हां ओ ये सुनू त ई हमरा बुझाइ कोनो नीक घर के धिया पुता बुझाइया। यो जी कहाँ के यो नीक घर के रहे या खराब घर के रहे तैसा कोन मतलब है यहाँ के? नहीं शर्ट पैंट देखलिए लगे नहीं ने। हां तो वैसा हमरा कोन मतलब आ यहाँ के कोन कोन दिक्कत है? हां सेहो बात सही कहै छी। काम करे ही बस भ गेलै। हाँ ठीक है यहाँ काम करवाओ, लेकिन हमर काम पर ध्यान दो। काल्हि खिना जैसे 4 गो लेबर आ 2 गो मिस्त्री और जैसे हम थैप रहल छी। अच्छा हो तो ठीक है, बात काम भेल करवाओ तबे हम एम्हर देखै छियै। हां देखियो ये आई आई पिलर के काम भ जात अहाँ के। भ जात ने? हां लो। कितने भारी लगी है रे पीछे। अब भारी लगो चा कत रे मेरा अर्जुन से कहो मोबाइल तो लियो के है। रे अर्जुन रे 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 छोटा रे रे केतना काम तू करसी बनाते बाप रे बाप रे रे पागल भागल छ तू। आय तू केकर काम करै छी? केकर काम करै छी? ई काम तोरा करे के गाल गो रे? ठेकेदार के काम कर छी। रे कौन सा ठेकेदार लाते बजा के? वो हमरा बेटा से काम करा छै, एक बार का दिया पुता से काम कराता है। जाना तू घरे। रे ओ ठेकेदार है, ओ ठेकेदार के है? कथि भेलै? है ये बड़ा बताओ कथि भेलै? है लाज बीज धो के पी लेले छ। है एतबा बड़का बच्चा के से तू काम कराबै छो? देखबो केस कर देबो। है तो पागल छ? हम काम करबाबै छियै अपने मने काम करै छै। उ कोने ताले हमरा कल के काम करे के बोलो हमरा घरे चार सब नहीं है, पहला चिल्ला नहीं है। ए कनित रहले कनित रहले जे कत से दो तो 20,000 रुपया हिम्मत होता 20,000 काम कर दे तब न देबै। तब तू कनित रहले तू काम मत दे। ए पुलिस के फोन कर हमरा बेटा से तू काम करबे वाला। ए कर ओने बात बन छ हमरा बेटा काम कर काम केला करे उ अपने लोग कर अपने लिए करे। हम तोर घरो देखलो छिया घरे ने देखलो छिया तोर सब अभी रे देखो दा ये कुत्ता रे रे कैला तू हमर नाक काटे मारू एक झापड़ की ना मोबाइल के ये देखी एकरा संसदा में हमें अपना खेत में काम करब छै, तू अबै छै एकरा घर में काम कर। ए, जा जा खेत में काम कर। हाय मार, हम गेलिए बोला पुलिस के बोला के लाया। पुलिस के कहने बोला, हम गेलिए बोला के ला बोला। मार दे नहीं तो। कथी? सुना ना। कथी सुना ना? तोरा तो चल तू घरे कथी? हे हम बुझी छली जे तू अइब, बुझला? बुझला? हाँ। ई ठेकेदार के कथी कह, चुपचाप 20,000 रुपया दही, 20,000 ओना केस कऽ देबो। शाबाश बेटा। आ हम झूठे के कथी कहबै, हमरा पकड़ के लेल के काम करऽ लागी। हाँ। अपने मने देतै। एकदम सही बात। हमरा बुझा गेल कि वास्तव में तू हमरे बेटा छे। यही से बड़का बुद्धि दोसर के बेटा के हो ही न सकैया। रुकै सार ठेकेदार के। हौ ए मारा बा। ए, जा ना काम ए नहीं। मर जा। ए बेटा मोबाइल के फोन लग, मोबाइल मोबाइल लगा दे, एक मिनट, एक मिनट तो अपने मोबाइल दे। ए, केना दियो मोबाइल? दाना के इनका जरूरी है। तू आई बच्चा के पैसा देबहो 20,000 रुपया के हम पुलिस के फोन करियो। आय? आय देखबा जब पुलिस के डंडा जे लगी ना। है कथी कहला भर रहल है? तू के जा? हम एक मालिक छी। ओ हाँ। देखियो त हाँ। ई एतबा बड़का बच्चा से काम करबै छै। अभी हम पुलिस के जाइ छी बजाबे। आय तो पुलिस के केला जब बजाबो? पुलिस के बजाबै। हम सुनू ना। हमरा बच्चा से काम कराई। सुनू ना, झगड़ा लड़ाई करे के बात नहीं है। यहाँ के बच्चा अपने आयल ना छै, अपने काम लिए सेवा के विश्वास करतै। हां। हे। ए ए अपने लिए ने। नहीं। ए एतबा बड़का बच्चा झूठ बोलतै। देखियो साहु जी। ए बेटा अपने अहाँ कथी कथी जो चले? ए, सुना कथी हमरा कथी कह चले जे काम करबी तो the देबो 2-3 सौ रुपया। हे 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 हमरा बेटा देख है हमर काम डिस्टर्ब भ रहल है। ए पुलिस के फोन, पुलिस के फोन, पुलिस के फोन ना ना। सुन एक मिनट सुन ना, पुलिस ने हे ठेकेदार जी जे होय जे ने पूरे 1-2 दिन के 20,000 रुपया लेबै। झंझट छोड़ू। मतलब अभी पुलिस आ दो तो 2 लाख के चक्कर में सीधे अहू पिसा जाता जाब, पिसबा। अहू पिसा जाब, हमर तू घर पिसेबा, तू पिसेबा। हमर घर तोहर घर हो, तोहर जमीन हो, हाँ, तू हमर- पिसेबा। आयो तो हम ओकरा बोला के ले से ए, 20,000 रुपया दिए। की चक्की पिसे के मन हबे? ए चौके पर पुलिस ले ले। चल। रुकू रुकू ना, रुकू ना। अभी आ बेटा के के घर को काम करेगा? आइए। की करबा? ए दो दियो, दो दियो। सुन 15,000। ए ए अब चल। चल हे, सुन ना। हे, रुकू चल तू तू चुपचाप लगा के बात आगे बढ़ेबा। कोन फेरी में हम पड़ गेली? हमरा आगे बढ़ेबा बात पुलिस के फोन करियो। 16,000 दऽ दियौ। 20 ए चल चल हे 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 रुका ना, दो ना दियो, दे दे दे, हमरा हमरा हाथ आछि कि जे पूरे आटा पिसबाबो उ हम मरवा के आटा। ओना तो यहाँ के घर में हमरा घाटा लागल। हे चल चल। चल कतै छियौ? हे। कतै छियै? हे हे। बड़ी बड़ी अथी बुझाइ छै, कथी कहै छै, जल्दी लाबा। मरखा आदमी बुझाइ छी। हाँ हाँ 20,000 भऽ गेल। 20,000 पूरे लाबा। लाबा ल गनो तऽ 20,000 लाबा ना मार दे नहीं तो रुक ना। अरे अब गनो दहन 20,000 है। हाँ आज के बाद कह जाइ छियो काम करवाबे कहतो तो करवाइयो हो, 40,000 लगतो। 500 दऽ 500 दऽ दऽ। चल चल पुलिस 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 चल पुलिस लग चल। ए पुलिस लने जइया हो, पुलिस लने जइया। बर्बाद भऽ गेलियौ साहु जी। बर्बाद भऽ गेली कथी कहलक? आपके बाद काम करवाबे कहते तऽ करबै, 40,000 आर दियो। ओ अहाँ के चलते हम ओहि बच्चा के राखि लेली। अहाँ हमरा ठोठ पर चढ़ल छी, हम बुझी 2 दिन लेटे होती काम तऽ की होइतै? छोड़ू ना, ठोठ पर चढ़ल छी तऽ हम तऽ मालिक छी तऽ ठोठ पर चढ़बे करब। आ हम की जाने गेल कि बच्चा के चक्कर में एते पिसा जाए। आ मान लू नहीं कतऽ से दीती, चलि एलियै हन? सुनू ने 20,000 नहीं दीती तो 2 लाख के चक्कर में पड़ जीती। बात नहीं समझी छी अहाँ। हो जे जेना हाथे काम करू, अब जब बुझबी नसीब में नहीं छल से चलि गेल, बुझली? हटाओ। 20,000 कमाइ लागी कते बेलना बेलै छी से तऽ अहाँके देखबे करै छियै। तो 2,000 2 लाख जीती रे। तऽ लू काम करू। की काम करू हम? गंदा लगती पैसा में। रे कतऽ गेलियै? मदारी के हला कर दो। मम्मी कथी भेल रे? कमाई हमरा के। बैठ बैठ बैठ। रे बैठ ना। रे दुनू बाप बेटा के कमाई है। कैला एना छिटकल ए गज्जा भागल है गज्जा। कथी भेल? रे गज्जा भागल है बुढ़िया। हे एते पैसा कतऽ से? छोड़ो ना बेटा। कतऽ से लाल? अरे बेटा है दस गरवा जाके बदला ना हो। ये एते कतऽ से पैसा आलै? छोड़ रह कल। आइए ई छोरा के जो मारली है, हम तो कहै छी एकरा रोज पीटो। हां रोज पिटिए। आप पिटली है, जेले पिटली है तेने कंते छोरा गेले है। गेलिया। एगो घर रहली बनी। बने। ओइ घर में एगो मोटका ठेकेदार चले। हां। दुनू बाप बेटा प्लानिंग करके वो सारे ठेकेदार से 20,000 रुपया ठक ले लिया। तो पैनी डबा मांगे देखी कदी ई कथी छै? आय अपना नहीं कोनो काम करै छी, गेली ना कोनो काम कर छियै आ ई जे पढ़तै जे ओकर जिंदगी केना बर्बाद कर छियै। अरे बा कथी है रे बा? केना के जिंदगी बर्बाद होइ छै? केना के ई जे ठके ही लोग के त जिंदगी ने बर्बाद हो। स्कूल जाते त ज्ञान होते, कमाते खटाते बिजनेस व्यापार करते आ ठक ठक के कते दिन पेट पार लगतै। जे ठीके स्कूल वाला ज्ञान नहीं चाहिए ना पापा। हमरा तू ई दुलारपन के चक्कर में तू तू हमरा अथी ले ले। एकदम सही बात कहत तोहर माता। हम तो झूठा पूछे के चक्कर में जे है से तोरा अथी के चक्कर में ओकरा हम ठेक ले लिया। वास्तव में पूरा गलत बात है। कितना दिन तू ठेक ठेक के खेबी? कितना दिन ठेक ठेक के खेबी? दुनिया इतने बड़का है तो एक दिन ठेक ले भ गेलै। आब नहीं ठकबे मोबाइल पैसा एक के झापड़ दे मारू ना। मोबाइल किनबै। एना करू। मोबाइल कथी ला किनते रे? सुनू। कथी ला? मोबाइल किनबे। ये नहीं है ना मोबाइल किनबे। आजकल के हमरा ई पाप करा देलक, हमरो पाप करा देलक यहाँ कुत्ता। कौन सुधरल छी से आई सुनू। सुधर गेली। ओइ बेचारा हम ठेकेदार के जाइ छी पैसा दऽ देबै आ एक कुत्ता के जाइ छी हॉस्टल कर देबै। जा जो पैसे चुकाबो ना जो पैसा जो तोरा मारि देबौ। तो या सारा ही के ना बजर खसुआ सब चोटो लगा के धऽ देलक। हाँ, ठीक है। चुप हो अहाँ। कथी ठीक है? हाँ तो हमहूँ बुझि गेलियै ना। अहाँ बुझि गेलियै। बूढ़ पुरान छियै तो ज्ञान ना आबऽ। तऽ ओ ओकरा प्यार दुलार नहीं देबो। आ ये कोई के ठकल के कल दोसर के ठकल पर नहीं दोसर के ठकतै। ते ठकल में काम करते हैं। आ बाप अपना सर पर बोकने रहते धिया पुता एकटा। नहीं ठकतै आब तऽ चलि गेलै ना। अहाँ सबके खानदान कैला हमरे अथी कथी ई सब हमरा बुड़बक बना दैत रहै। अब